केना है फुलगन भाई, ठीक छ ना? हाँ हाँ, याद रहे हमर नाम। गाँव के ठेकेदार छियै, हमरा मुट्ठी में 500 वोट है। एहि बाजी तऽ गाँव में एको गो नेता के घुसऽ नहि देबै, आ जे घुसलै तकरा सीधा मर्डर। ये चुनाव में दोस्ती करेबै से होतौ। जकरा वोट लिअ के हो लडुआ से कॉन्टैक्ट कर। केना है बीरता वाली, ठीक छी? हाँ, एहि बाजी कोनो नेता के घर में नहि घुसऽ दे। एहि बाजी जे हम कहब से बाब समय अबै है। ठीक है, ठीक है। कोनो नेता अबू हमरा लग औतै, हमरासँ बात करतै तऽ 500 वोट अपना गाँवके पूरे ठिका लऽ के तब हम ओकरा वोट देबै। एके बाजी 5 लाख 10 लाख रुपैआ लेबै तब होतै। चुनावो के हल्ला तते न है ना। कथी करै छी? हम पली मरै छी। एकटा बात कहै छी, रुक। एहि बाजी के चुनाव में सब लोग सब रंग के बात बजै है। आब एहि आब तऽ हम ककरो कोनो गौआ के बात नहीं सुनऽ वाला छी। कथी नहीं सुनबी? देखी एहि गाँव में ना लीड करी है लडुआ, बुझले? पूरा गांव आदमी ओकरे बात मानी है, तो उ जतक अथी वोट दिया पूरा गांव आदमी के दिया पड़ते, हमरो तोरो दिया पड़तो। किछु बीत जाए हम ओकर बात में नहीं रहै छी। ई लडुआ के बात में? हाँ, तऽ कथी? गे अनेरी भकली, ओकर बात में नहीं चलबे त काल के दिन में कोनो अपन काम जब पड़तो तो कोनो काम नहीं करा दे तू। नहीं कहाँ कह दे, उ जकरा ने कथी तकरा ने हम वोट दऽ देब। अरे बा अगुआ एक आदमी होय है, अपना सब पछुआ भेली, जेनी जेनी लडुआ ओनी ओनी अपना सब। हाँ, तऽ यहाँ छी तऽ ओकर लडुआ के अथी कुत्ता पालतू कुत्ता कनी घूमब। कल बेसी भइस तू है, बेसी भइस मौगी छै, मौगी जिगर रह। चुनाव के टाइम है, चुनाव में की केना होय, कौन गलत बात है कौन सही है से मर्दवा बुझी, मौगी नहीं बुझी। हाँ, तऽ अहाँके जे मन में होय ना से करू, हम तऽ नहीं देब ओकरा। नहीं देबी तोर बाबो दे वोट नहीं देती। ई मौगी के कान भरि देलकै लडुआ के बारे में? एते नीक आदमी हूँ, ई मौगी की जाने गेले ओकर कते मंत्री तक पहुँचे से कतौ जाय है ओकर बात चली है। ये मौगी की जाने गेली कथी? तो कहै है नेता औरी आन दिना के कथी खाए है कथी नहीं खाए से कोई पूछावे? एको बाजी देखू झांकू आवे है। आ चुनाव एलै ते सब गोरा जी हजरी की खाएब की लेब कते ढौआ लेब। तो यहन यहन नेता के तो मारो मुँह झौंसा सके मुँह झौंस दिए। तो एना करै छी हम जाइ छी गाँवमे कतौ जे एहन गवर्नमेंटी हम सुनली आ ढौआ कौड़ी दऽ कऽ चुनावमे वोट दिअ वाला बात सुनली तऽ तत्त हम आवाज उठेबै। एहि बाजी हम गलत हाथमे अपन गाम घरके नहि लगऽ देबै। जाइ छी हमहूँ गाँव घुमबै, कतौ गलत हेतै हम ई आवाज उठेबै, फूलो देवी ई आवाज उठेतै। देखै छी के गलत करै है। चल तो सब तोरा सबके एगो बात कहि दै छियौ, गाँव में केहनो नेता घुसे एक बाजी हमरा तो कॉन्टैक्ट नंबर लऽ ले, फोन कऽ दे, सार के बुटिया देबऽ के। अपना सब जना गाँव में एकजुट भेल छी आ एकजुट भऽ कऽ कोनो नेता के समझाबऽ के आ समझा कहबै 500 वोट हजूर अहाँके दऽ देब हम। 500 वोट में कटबा नहीं करत, अपना घर से घर ही पीछू 500 वोट होते। 500 वोट रखने छी। हाँ, रखने छियै तो वही अनुसार से बात करबै ना। ए काका कनि अठीबा के बजे नहीं आवत। ठीक। अठीबा के बजे घर ये होते। अपना सब चल एक ठाम बैठ के गोष्ठी रखे छी के सब गोरा के गांव में चारू आदमी सौंसे फैला देबऽ के आ कोनो बात नहीं करऽ के। आइ रे सब घूमे लडुआ जरा तू जी घर में केला नुकायल? काका कथी कहियो, असगरुआ के बड़ परेशान, घर में काम काज में लागि गेलियै, अब चल हमहूँ घूमे की। हमरा अपने कते काम है तो तैयो काम छोड़ के हम सुना, घूमे छियै। जतऽ लडुआ भैया कहतै ओतही जाय के अपना सबके। हाँ, जाय के की ओकरे वोट देबै। सुना, ई गोहाली एहन है जे अपना सबके आवाज कतौ नहीं जायके चाही। मेन बात है कथी, हमरा तोरा में एक दू आदमी है कि नहीं से कनी भाड़ा पर लागल है आ हम ओहि दुआरे बैग टेंग टेंग के घूमै छियै। गाँव में कतौ गुरमेंटी नहीं होबऽ दै छियै। कोनो नेता पैसा उझलतै ओना नहीं उझलतै, पहिले हमरा से बात करतै। लड्डू भैया नमस्कार। नमस्कार, आब बैठ बैठ। केना की हो चुनाव के माहौल? कहो। चुनाव के माहौल ये है, सब नेता गरमायल है, अपना भरि अपना गांव पर हावी करऽ चाहे है कि सबके घरे घरे पाई बांटी एना बांटी। हमर कथन एके गो बात देखा, हम कतौ जाइ छी सीना चौड़ा कऽ के जाइ छी से हमरा पास में 500 वोट है। बात है सब अपन गांव समाज तऽ अपने है ना। ताहि दुआरे सबके कहि देलियै चारू गोरा अहाँके काम भेल जे महिला सबके कन्विंस करऽ के। महिला सबके की, हम तऽ मर्दो सबके कन्विंस करब। गुड। देखो भैया, तो जेनी जेनी चलबा तोरा पछाड़ी पछाड़ी हम सब चलबो। कोनो एगो पार्टी के पकड़ है ना, वहाँ कहो हमरा पास 500 वोट है, है ना, जे डिमांड है से राख अपना गांव के विकास के लागी। 500 वोट है तो 5 लाख डिमांड करबै। हाँ उ डिमांड राख आ उ पैसा तू लाबे अपना गांव विकास कर। हाँ आ तोरा तो मंत्री कहाँ कहाँ पहुँच हो से तो हमरा हेबे है, लेकिन हमर घर वाली ना हाँ वो हमर खिलाफ तोहर बात नहीं करत, उ ओकरे पर डाउट जाए हमरा। की करबै एकरा? एकरा भात पानि काटू वेहे होते ना जे जतनामा गांव समाज के जैसे भात पानि काट देबे एकरा। हाँ। तोहर घरवाली तोरा कंट्रोल में नहीं हो से तोहर गलती हो ना। हाँ नहीं से बात नहीं, वो हमर घरवाली हम कन्विंस कर लेबे, ओइ के लागी तू टेंशन नहीं ले। कोनो बियाह शादी कोनो काज भेलै ओइ वाला में तोरा घर के कटवा देबो, भतबड़ी पनबड़ी क देबो। भैया देखो सब साल तोरा साथ में रहै छियो, त साथ हम कहियो दूर भेलियो त नहीं भेला त तै दुआरे ने कहै छी अखनी जे हम बौआइ छी राजराज कैला अरे त हमरा संगे मिल करबै त फायदा हो। हाँ। की काका? हाँ फायदा है। हमरा कन्या के ना हाँ। कोनो महिला सब कान भरि देने। हाँ त कान भरि देने है त तो जाके कान में 4 झापर दही या कान खाली भ जेतै। हाँ उ उ छोड़ दे, आप बुझ गेली हम बात बुझ गेल ना। हाँ, हमर उ जिम्मा है, हम केना ठीक करे के ओकरा हम कॉपी लीड ल के हम सबके नाम लिखने छी कतेक वोट है से। हाँ एको गो वोट कटेले हमरा जबान अनुसार से त बुझला सब पर पड़तो। उ हम समझा दे भाई तू भऽ गेल। आ देखो हमहूँ कह दे जा। हाँ गाँव सुनसान बुझाय है, गाँव में कोई बुझेबे नहीं करे है। ए आइ के मतलब बुझाय कोई गुरमेंटी करे है, कतौ गोष्ठी चले है, पत्ता लगाबऽ पड़लै। अच्छा अच्छा गोहाली में गोष्ठी गेमाय गे, तब हम कहै छियै सब मरद गाँव के कतौ चलि गेल, पत्ता गोहाली में गोष्ठी चले ना। पहिलका बात है अपना सब अपन जबान पर ठेकान कर पड़तै ना। अपना में एकता रहते ना हाँ। तो कोई उनको छुकर सके। हाँ वास्तव में कोई कुछ नहीं कर सके। देखियो फूलो जी देखियो, नमस्कार नमस्कार तमस्कार के गोली मारू। हाँ। अहाँ सब जे अखन एना जे गोष्ठी बना रहल छी गुरमेंटी कर रहल छी, अहाँ सबके लाज नहीं होइया? देखियो गुरमेंटी एहि दुआरे अहाँ करै सब छियै, पैसा में बिकाय वाला आदमी छियै, अहाँ बात नहीं बुझलियै? बुझै छियै। नेता सब अपने पाई बांटबै है आ गोष्ठी में रहब जे त एगो वोट पर 10,000 देबा देबा के हमर गारंटी है। नहीं चाही जे नेता सब एते ढवा दिएला पाई बाटला, हम नहीं लेबै त उ हमरा जबरदस्ती देतै। अहीं सन सन दलाल आदमी सब गांव घर के युवा सबके युवती सबके सबके मुट्ठी मिला के ढवा खाइ छी आ सबके बिगाड़ै छी आ दलाल नेता हाथे बेच दै छी गांव के, बुझलियै? हमर नेताजी के कुछो नहीं कहू। अहाँ कथी बुझै छियै? आइ तक गांव में कोन विकास भेलै? अहाँ ओकरा पर कै साल से विकास विश्वास करै छी से कहू? 5 साल से साथ में हाँ छी। कथी भेलै गांव में विकास? आइ विकास कथी नहीं भेलै भेलै? गांव में छलै एते एते थाल त पूरा हाँ। पिचिंग रोड त हमही सब पिचिंग करबेने छियै। पिचिंग अहाँ केलियै? पिचिंग हम अहाँ नहीं केलियै, केलियै? करबेली ने हमरे पार्टी करबेलकै ना। हाँ। अच्छा अहाँ के पार्टी करबे। हाँ। एकटा रोड के लोभ दऽ दे, अहाँ सब लोभ में पड़ जाइ छियै मूर्ख सब। अगर दोसरो पार्टी के आदमी होते तो पैसे देते, वैसे ठीक लडुआ भैया अपन लीड करी है, एकरे से हम सब ल लै छी। हाँ तो अहाँ के देत 5,000 अपना उठात 5 लाख। ए से बात नहीं है, सबके 10-10 हजार के कहले की हो कहले एकरे के 10,000 रुपया दे। 10,000 तो अहाँ सब जाइ छी दारुए में उड़ा दै छी, ओइसे कथी होई अहाँ के? आय आइ तक कहू बाल बच्चा अहाँ के पढ़े है केना पढ़े है? एकोटा बढ़िया स्कूल गांव में है? रोडे बनेला से भऽ गेलै? एहि बाजी जीतते त स्कूलो के बात हम चलेने से छियै। को साल कहने छलियै झुनझुना पकड़ा देली यौ नेताजी। सही बात। बेसी अपना आप के जे नेता बुझै छियै, नेता के होई है? नेता एक के नहीं, नेता सब के होई है जे अपन गांव ठाव के विकास करी है। विकास के नाम पर पैसा चूसै छी आदमी दा। से कहू कि क्या युवा के रोजगार देलकै, क्या युवा के नौकरी देलकै? ककरो देने है? गांव के लड़का सब लफंगा गांजा दारू में भिड़ल है। कोई विकास ओता होबे के चाही, बच्चा बुच्ची में युवा युवती में नौकरी चाकरी में विकास होबे के चाही। आ एकटा बात हमरा कहू बौआ, ये अहाँ जे बेसी नेता नेता करै छियै, आइ अखन जे अहाँ 10,000 रुपया लऽ के वोट देबै, काल्हि अहूँ के सरकारी काज पड़त तऽ अहूँ से उ घूस लऽ के ना अहाँके काज करत। अहाँ 10,000 लेने छी, उ 2 लाख घूस लेतै के? सही बात। सही बात कहै छी। एकटा और बात सुन लू काका, अहूँ सब काका तू सुन ला। देख उ जमीन बेच के जब जीतल है तो पहले उ जीतते तो अपन जमीन के व्यवस्था करते कि अहाँ के व्यवस्था करते? आय जमीन की ककरा बजा लेला तो सब नहीं चुप, सही बात बोल रहल है। आँख खोल लो। आँख हमर खुजि गेल। एकटा बात कहू तऽ भौजी, हाँ। हमर कनिया से भेट गेल कर गेल छला भेट, हम ओकरा एकेटा बात कहली ओकर दिमाग खुलि गेल, बुझलियै? ताहि दुआरे हमर कनिया के तो सब सब जे ने जे सब बात बोले छ तो सब बस मुंह के घर बना ले छ भाई सनी बात नहीं बुझे छ हमर। देखी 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 निर्लज्जा देखली, दूटा बात भारी पड़ले कि निकल गेलै। आइ तक महिला के की विकास भेलै? न कुछो के गांव में तालीम अभी है, न कुछो के व्यवस्था करी, कथी भेलै गांव में विकास? सही में भौजी हम सब मूर्ख चपाट आदमी छी, एहि सबके बारे में कुछो नहीं बुझै छी, अहाँ हमरा सबके आँखि खोलि देलियै। देखियो बौआ, सही नेता चुने के समय अखने है। स्वच्छ मन से जकरा पर विश्वास होए ओकरा पर वोट दियो। हम नहीं कहै छी एकरा दियो ओकरा दियो, अहाँ के जकरा मन करी तकरा दियो, बुझलियै? हाँ ये दीदी, आ इहे बात जे हम कहलियै तऽ हमरा मारलकै या पिटलकै या। हम नहीं बुझै छलियै, हम तऽ कहै छलियै रे सब दिन जे पार्टी में छी तै पार्टी में रहब ना। ए भगवान, सब दिन रहब लेकिन वो विकास करत तब ने रहब। हाँ वोट लिया के रही नेता सबके तऽ कहैत रही ई कर देब ऊ कर देब, भूरे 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 दौगल फिरत रही, आ ई बाते नहीं बुझै है। ये दलाल सब कम जमीन किनलकै, आइ गांव के युवा सबके ठक के अहाँ के 10,000 थमा दे, अपना 10 लाख के काम कले की काका? उहो सब तऽ समझा कनी बुझा। ठीक है, सही नेता के चुना। आप जाइ छियै चुन के हम वोट देबै। अपने नहीं जैसे हम पूरा गांव में घरे घर जबै आ सब की बात समझबै कि लडुआ के पछाड़ी नहीं जाओ, अहाँ के जते इच्छा लगे तते मतदान करू। हाँ जे समाज के बारे में सोचे ओकरा। हां सही बात। धन्यवाद। ला ला ठीक है, ला ला चलू कनी अपनो सबके दोसरो सबके कह पड़ते। ला ला सब आदमी अपन अपन काम में लग जाओ। आइ कोनो के जन चेतना जगाबो पड़ते सबके, बुझलियै? चलू नीक आदमी के वोट दियौ।